ये कोई हइये नहीं है कन देखियो। पूरा सुने सुने टा लगै छै, कतना दूर जइबै, पैर दुखा गेलै हमर। एते दूर एलियन, एगो कोई चरनियो नहीं दै है भीख में। केहन गाँव है से नहीं जाने। दूर जो केहन भीख मंगवा गाँव में, एगो तो हम भीख मांगे ला एलियै, केहन भीख मंगवा गाँव में चल अयली। चलू ने दोसर गाँव में। कोई रहियो बटोही नहीं मिले रोड पर, केकरो से मांगबै कनिका कोई चुट्ठो उठो जे खाय ला दऽ देत, पेट भरि देत करा है। भरि दिना बौआइत बौआइत भूख लग गेल है। इएह से कहै कन भीख भिखारि के कोई जिंदगी जिंदगी नहीं है। कन भगवानो जन्मो दित रहा तऽ राजा महाराजा के घर में दीती, कोन भीख मंगा खानदान में दऽ देलक जे भीख मांगे पड़े है बचपन से। भगवान की करबै, इहे तपस्ये भगवान कोन जन्म के कर्तव्य बिगाड़ले छलियै जे एहि जन्म में भोग रहल छियै। की पिछला जन्म में कोई नीक काम के नहि होबै जे आइ ई बढ़िआँ काम मिलल है अपना सबके, जे गाँवे गाँवे छिछुआ छिछुआ के भीख मांगे छै आ तैयो नहि आइ मांगे छै तऽ फेर काल्हि मांगलक। प्यास लागल। प्यास तऽ हमरो लागल है, लेकिन की करब, कतौ कॉलो तऽ नहि देखाइ है। कल देखै ले आगे बढ़ के तऽ तनी पानियो पी लेबै तऽ कंठ अथी भऽ जे भीज जैतै। आ केकरा से भीख मांगे, कोई हैये नहि तऽ केकरा से मांगे? सुनू ने। हाँ। चलू ने, आबै आबै ले उधर से ना तऽ ये कोई छियै दीदी सब चाचा सब? एगो घर में ताले लागल छै। ये भीख भिखारि के भीख दऽ दियौ। दियौ हे चाची। कोई सुनबो नहि करे दादा हे कन। देखियौ नल तऽ लागल है। ये कोई छियै ये भीख मंगनिया के भीख दऽ ने दियौ। बक। ये चाची ये। एते गाँव देखियौ बाटी खाली है, कोई जे दित करे है एगो चरनियो कोई देबे नहि करे है। अपना सबके कोनो मेहनत लगे, एगो कटोरा लेके हरे राम हरे राम आ लाठी लेके चले ला पड़ै छै, 200 400 भइए जाइ छै, फेर अपना घर चल जइबै। देखियौ चलू ने ओहि ओहि रास्ता में देखबै, कोनो न कोनो तऽ दैये देतै। आ हम पता है तभी जे की? बोलली छै हाँ। आदमी सब नहि एतऽ एगो छोरा सब गेल छै तेकरा हाँ। सामने झूठे के हाँ। अपना सबके तऽ मोन तब- लागे भीख मांगे में। तब का? कियाकि कोनो थोड़े ना देखियौ, जब रौद खेत बरसात में में काम जइबै करू। तऽ रौद में झरबै, हाँ। केम्हरो अथी करबै तऽ चोरियो करबै तऽ मारबे करतै। आ मांगले कटोरा लेके कोनो मेहनत लगे, खाली चले के पड़ै की छै होतै? फाटल केकरो चिटल दुआर पेन पर के। जेबै तऽ इएह ने कहतै ध्यान दऽ कऽ, कुत्ता समझ के दऽ देतै तऽ? कनि मनि ऐठ कुछ सब। सुनू ने, लेकिन एगो घर न देतै फेर दूसरका घर में देतै। कोई ने कोई तऽ देबे करतै। इतना बड़का टोला है, कोनो न कोनो तो दैये देतै। बात खत्म है, चलू। तऽ ये चाची ये। ये कोई छी चाची? ये हमरा भीख दऽ ना दिया भिखारिया ये के। भीख ये, दियो, भीख मांगे के आयल छियै है के ये? सामने। ये कोई नहीं है, ये कोई निकलबे न करे है कौन। केहन गाँव है ताले कौन? लागल है एमे। ताला लगै छै मारल है, कि देखै भीख छियै। देवे के कारण न अच्छा भाग। चल सुनू ना, अगला गाँव चलू, कोई न कोई तऽ देबे टा करतै, कोई मिलबे करतै। गई दाय तोर माय सब कहाँ? तनका सन एको टुका रोटी दऽ न देगे। नहीं है कोई, केकरा से मांगे छै अहाँ? चलू ना। चल चल। ये दाय कोनो न निर्दयी बौआ सब कोनो न तोर सुने मम्मी सब वाला कहाँ? का लग में नहीं देखाय चलो हो। चलो हमरा ला चलो, एको टुका रोटी अपन माई से दिया दिह। ए कोई छियै? हेयौ बौआ। हाँ चाचा, की भेलो? कहै छी भीख भिखारि के भीख दऽ दियौ, देखै छियै हमसब भीख मांगे छियै। आइ हो तोरा आर के एहन बढ़िया शरीर है तऽ पर तू भीख मांगे छ, ई नहि होया लाज नहि होया जे तोर का हट्टा कट्टा शरीर है, कन जाय कोनो फैक्ट्री उक्ट्री में काम कर ला। चाचा, हे, नहि मिलै छै दऽ दऽ कतौ की काम, दबारे बौआ। छ। आ देख आब शरम मत। भिखारि के दऽ के कोनो घटि जाइ कन तोरा न। ते बड़ा हट्टा कट्टा शरीर है तू भीख मांगे छ, आई पहले बता बता। ये कोनो तो- फैक्ट्री में काम करता था ये बिना भीख बौआ, मांगे इतना पड़ता का? सारी दऽ न दियौ। नहीं के कोनो घटि जेता, भगवान तोरा और धन देता। धन दै वाला बात नहीं है, घर कोई छै। एना रहे जकरा देल जाय है आ एना वाला के नहीं देल जाय एना वाला के, बुझला? हा एना भिका भीख उख नहीं मिलता, जा तू केते तोरा सुन नहीं दे, चल। हो। अपना सबके न सोच साझ छियै न, एहि से न दै। है जा, नहीं दबा तऽ नहीं दे, एते है। सुन ना, सुन ना। की? अगर बोलिया तऽ एगो हाथ तोड़ दै छै टांग के बाद भीख दऽ दै छियै 10 रुपया आ ले नहीं बा। दिए तऽ अहाँके नहीं दे। भीख हमरा नहीं चाही, रखू अहाँ अपन। तू ई अपने भीख मांगा है, शराब दे एहन के। शराब देबो जे कहियो बढ़बे न करबो। हाँ माँ बोलियौ ना है, अहूँ तऽ मांगियौ। ये दीदी ये सब, कोई छियै, चाची दिया सब। ये चाची सब, ये भर दिना कह काटे छियै, दऽ न दियौ इतना मेन किछो। बात ई है ना कि रौद में कोई घर से बाहर नहीं निकल रही है। बड रौदो छै न, ओहि चलते तऽ सब नहि कोई कोई मिलबे न सुतल करतै, होतै जेतै घर कहाँ? दुआर में न, एहि चलते कोई नहीं निकलै छै। अच्छा चलू ने आगे देखै छियै। आइ केहन के मुंह देख के उठलियै जे भीखो नहीं मिलै छै की आ जाके खैबै से नजर गेलियै। कोन धो छी जनमल के मुंह देख के एली जे एको गो कोई भीखो के नहीं रूप में भोरे आबै। भोरे जे उठलियै चलो रह दर्शनो नहीं होय है कन त मुंह धो के नहीं ने निकललियै रह एहे से बक बा धो छी कहीं के मुंह धू के नहीं एली। हम नहीं धुली तू तो धू जीता रहा। हम त अहाँ सबेरे निकल गेलियै त की करियै? त की करियै? देखलियै जे चलू ने उम्हर देखै छियै। केम्हर? चलू ने उम्हर देखै छियै। ओहि घर में? ओहि काकी के घर में चलू ने, उम्हर जरूर मिल जैते। हम एक दाल छलियै ने हाँ। त हमरा दाल चाउर 500 रुपैया सब मिलल बक छलै। भीख की देतै गाँव में त कुत्ते जकाँ धाव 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 करे जाता चलिए है, ने भगबै एक कन दियौ ने झाँटि के। उ काकी दऽ देथिन, चलू ने। चल ना, तोरा तऽ पनहौती लागल हौ कन। अहाँ खाली हमरा अथी करैत रहै। ओहि दिना जे हम हाँ। ओहि ललिया जरे एलियै, बाप रे मोटा भरल आ उठै नहि जल्दी हमसब, आ पैसो बाटी भरि के मिललै आ छै। देखलियै ने जे केतना लोग अपन देह पाकै छै आ इनका बोलू तोरा जरे बेकार हम एली जे एको गो चरनियो नहि कोइ देलकै भीख नहीं आए भिखारी। दिन से हमरा जरे त ये के काकी ये कहाँ गेली? कोइ छी आइ? की भेल? अहाँ सब के सब छी? ये भीख दिया ने नीचे ना, भीख मांगे छै हम सब, बुझलियै? भीख दियौ ना। बौआ दऽ ने दियौ, भरि दिन बौआ एलियै कुछो पूरा नहीं गाँव मिललै, छुछुएलियै, कोइ नहि एकटा सदवा रुपैआ दवा नहि के किछो भगा देलकै। दै देखै छी छै। खालिए है बाटी सब। भगवान अहाँ के केहन दुनू जे है से दुनू आदमी के हाथ पर देना, तऽ अहाँ भीख केला मांगे छियनि? की करबै बौआ, करम के कमाई है छै भगवान ऊपर। केहन बढ़िया दुनू आदमी के हाथ पर ये, कमायब धमायब खायब नीक जगह से घर द्वार में रहब तऽ भीख मांगे छियनि। अहाँ है? सबके लाज शरम नहि लगैया? लाज नहि दिए क्या तऽ नहि दू। अहाँके गाँव में तऽ सब ओनाही कुत्ता जकाँ झाँव झाँव कऽ के भगबै एखन। आ ई सब नहि गोटा कि ज्ञाने दै एक छै। रुपैआ भात रोटी दै से भीख भिखारि के कोनो घटि दूरी जाइ है? खबर परुआ गाँव है नहीं हाँ। अथी करो, चलू अपने घर लागे- दे दियौ। लागे घर पर तऽ नहि कोइ ये। हाँ। से लॉरी एहि के खुला चूल्हा नहि ये? नहि ये खुला। ठीक है। अरे बा की भगवान होतै भगवान के अहाँके एकदम दुतल्ला बना देत। भगवान नहीं, नहीं, कमाई में अहाँके बड़ बरकत देत। यहाँ के हाँ। मेंटेन करत करत हमर जे है से पानि छूटल ये। अच्छा कोई बात नहीं होत। हे उ काकियो दै छथिन, ल ने लियौ। कहाँ ल ने। ओ देखियौ हाँ ने। काकी कथी दै छै? चावल? हाँ दऽ चलू ने दियौ। भात बना के खइबै। काकी कय गो बौआ हौ? दू गो। बाप रे, अच्छा खुश भगवान रहत, बहुत नीके खुश रहत। रखतथुन, नीके भगवान रखतथुन घर में काकी। आओ के एनाही ए, चल, भगवान चल, चल, आओ। चल चल। बाप रे बाप, मिललै चावल, एकरे खिचड़ी बना के खैबै। आ 100 रुपैआ जे मिललै हाँ। मेला घूम लेबै अपना सबके साँझ में। सुनली लक्ष्मी पूजा आ रहल है ना, से ओहिमे कना मेला मेला घूमब ना, खिचड़ी बना लेब हाँ आ आलू लऽ कऽ चोखा बना चोखा बना लेब, बुझलियै? हाँ। खिचड़ी आ चोखा चल खायब, चलू। ए तू नहीं अइहा पनहौती बन के हमरा साथे भीख मांगे ला। उ ललिया जरे जाबे बेचारी खुश नसीब के लक्ष्मी है कन हमरा लिए भगवान, ओकरा जरे जाबे छै तऽ पता हौ बाटी पूरा पैसा से भरि जाइ है कन। आ उ अथी जे मोटरी है से भरि जाइ, चाउर गहूम से आटा कल सब। जे अपने मांगले छलियै ओहो जे 50 गो रुपैआ मिलल ओहो नहि मिलत, समझलियै ने? ठीक है, नहीं आयब, ओकरे मोटकिए के जरे जइबै अहाँ। हम अपने नहि तोरा जरे एबौ लऽ कऽ, हम ओहे हमहूँ ललिये के जाइ छियै जरे एबै तब। भीख मांगे ला। हाँ।